कखनी एतै? आन दिना सवेरे चलि आबै छलै, आइ हम सवेरे एलियै तऽ उहे नहि आबै छै। बैठल बैठल हमरा दिक लागि गेलै। घासो कथी लए काटू, नहि गाय नहि माल, एकर चक्करमे हम की की करै छी। कहाँ आबै छै? गए फेकनी सुनना गए हे, गए फेकनी या ना तकना गए। कथी कर छी? घास काटे छी। देखै छी, हसुआ गर्दन छपट देबो। कते लेट से एलियै? बैसू। घास काटे छी। नहि, गर्दन छपटै छलियै। नहि रिसा ना, तू तऽ रिसाइए जाइ छी आबिते मातर। तऽ लेट कला करलियै? हम लेट कहाँ कर लियौ? लेट भऽ गेलै हमरा। सब दिन एकेटा बहाना रहै छै विहे। तू हमर फेकनी आ हम तोहर फेकुआ, आ दुनू कोई के निकलत तो बेचुआ। जे आ कहाँ जे चलि गेल लेटुआ, तऽ तोरा ये महार में लेटा लेटा के ने मार मारल को न, तऽ फेर बुझे। है ना, सुन ना। कथी? तू लेटुआ के बिसरि जो। इहे तऽ छै बड़का मुसीबत, केना के बिसरि जाउ? एकरा कथी करबै? एकरा लटक दे एमे। कैला लटकाबै में? ला न, बनकी लगा दै छियौ, आ वही से नोच नोच के दुनू कोई खाम। आ लेटुआ पैसा पठा देतौ ने, तऽ फेर किन ले है, हेतौ ने? हाँ, हमर मर्दावा पैसा पठेतै आ तू हमर से नच नच के खाएब? हाँ, एकर मतलब तू हमर से नहीं, हमर ई सोना चांदी से लव करै छी ना? हे, सोना चांदी से कहूँ लव भेलै? हमरा तोर में विश्वास न लगैत रहे कखन तो कखन तो, बुझली ना? चप्पल के भीतर निकलै छै। ई चप्पल के कसम खाइ छियौ, हम तोरा बड़ प्यार करै छियौ फेकनी। चप्पल के कसम? I love you, I love you, I love you, I love you, I love you फेकनी, I love you. ए, लोको जेते चौरी चाचर में की कहतै? लोक कहाँ कथी छै हम चौरी छौड़ी में? छियै? केकरो घर वाली छी, बुझली ना? हे, ए फेकुआ। हाँ। सुन ना। हाँ। काल्हि कखनी एबी? काल्हि क्या? काल्हि तू कखनी अबी? सीहा टाइम में। जानै छी हम इहे टाइम में आबै छी, तऽ फेर पूछै छी। फेकनी। कथी भेल? एक चोटी हमरा घर वाला समझ के I love you कहे ना। के माय गे माँ के, ई तऽ लटुआ के कनिया बुझाय है, तऽ फेकुआ बुझाय। गए दैया, गए दैया, एकरा दुनू के कहिया से चक्कर चलै है? उ लटुआ बेचारा विदेश में कमा कमा के मरै है, आ घर वाली जे ऐश मौज करी ओहि फेकुआ जुड़े। दूर जो, हमरे खेत पतार लग केहन केहन काम करी, हमरा तऽ लाज लगैए। ई तऽ एहि टाइममे आबऽ वला हमर बुझाय अथिए ने समये ने बुझाइए। हाल हाल कमा लै छै से भगै छी। एकरा सबके ई रसलीला हम देखो। फेकनी। कथी भेल फेकुआ? तू हमरा बड़ नीक लगै छी देखै मे। हाँ, हमरे तू बड़ नीक लगै छी। भाग एना। सुन ना, उ लेटुआ तऽ नहि निमन हो, दाढ़ी मोछौया हैया, लोटुआ के बिसरि जो। हाँ, या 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 या। कहै छी चौरी में छियै, कते सटै छै, लोक देखतै की कहतै? हे, तेरी के माय, तऽ कोई देख ले। तऽ वएह नहि देखे दुआरे तऽ चौरी में आयल छै अपना दुनू को। चौरी में और आदमी रहै छै। हे, चौरी में कोन आदमी रहै छै एते दुपहर के? सुन ना। हाँ, बहुते लेट भए गेलै, जाइ छै हमरा घर में सब गोरा ताकैत हेतै, कहैत हेतै मौगी गेल छै खसत फेकै ला। है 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 कनिया, अरे एना कथी करती अहाँ सब रसलीला आँय? नहीं, कहाँ कुछ कर ले दीदी, बजै छलियै। बजै छली। ई गाँव के नंबर वन जे हबे, ई लफुआगिरी जे करे हेबे, काम धंधा तऽ भेटै नहीं है, आ एहन छौरी मौगी के पछा पछा घूमल जाइ छी। एगो बात कह दै छियै कनिया, हमर खेत है बगल में, एहन घिनौना काम नहीं करबै तऽ हम कह देबै लटुआ के। हे दीदी, हे ओना नहीं बजलै। छे, लाज नहीं लागै छै तोरा आँय? कोन गलत काम कर देली हमसे? एकरा जोरे सटम सटा करै छी तऽ बढ़िया काम करै छी आँय? यही एक के एकटा घर वाला, हमरा सबके घर वाला ना हबे कोनो। गे, कहाँ सटा सटा करै छलियै? कहाँ सटा सटा के? दूर जा, निर्लज आदमी कहाँ के, कहितो बेकार लगे। देखै छै, हे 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 हे, हमरा आर पर नहि जा, एम्हर भाग रे, हमरा आर पर ये निर्लज, भागला कि भागला, हट, भागला कि भागला एहिजा से। गे माई, दीदी जान लेलकै या, कहीं जाके गांव में बोझ न दे। हे भगवान, बजर खसवा के कहै छलियै नहि सट, नहि पकड़, तऽ अबै छै चिपका चिपकी करै ले। हे भगवान, कहीं दीदी गांव में बोल न दे हमर घर में। गे माई, हमरा डरो होइए, अब केना करी? चल, कोनो घर के आदमी थोड़ी देखलकै। जाइ छी। जाइ छी खेत में जे है से पानी कनिका जिया देबै। केहन केहन गांव में आदमी चले के जाना गेलिए। कथी भेल भौजी? ये की कहू, एहि गांव के आदमी सबके कथी भेल की जाना गेलिए? कथी भेल से? की कहू बौआ, गांव के तो नाम कटे है, एहन एहन कहू काम भेले एहि जमाना में से कहू त ये। तोरी के यहाँ हमरा घुमाबै छी जिलेबी जका बात बोलू न कथी है? ये बौआ बात कथी है, लटुआ के जे कनिया है बौलहान वाली। हाँ। गई में गई माँ हमरा यार पर बाप रे बाप, ओइ फेकुआ जोरे जे सटम सटा जे करे छला अरे वो गई में। लटुआ भैया के घर वाली? हाँ। वो अपने से विदेश में है। ये विदेश के विदेशिया के घर वाली बिगड़ल रहे है कि नहीं? सही बात कहै छी हे। छी, हमरा घिन लगिए। घिन? लटुआ भैया विदेश में कते दुख के पैसा कमाइ छी से ऊपरे वाला जानै छी। के नहीं जानै छी जे लटुआ कते मेहनत करिया, कते उमे मेहनतिया घर वाली पर कते कते है? विचार कर। के मार देख लिया अहाँ के? ये जाय छला लटुआ कत के छै फेकुआ यहीं के आर में छाड़ दिन छोड़ जा तो हमरे टुघटा पर करे की हम तो सर, हमरा जे है से खेत दिन देख लेबै तऽ सर के हम पांग देबै। ये देखम ना तो ओकरा निछोहे निछोहे बात कर में त मान के चलू। आ एगो भेले कल दोसर विदेशिया के घर वाली करते, परसों तेसर करते, त एना में समाज भौजी, बिगड़ी ठीक- कि नहीं बिगड़ी है? ठीक है, यहाँ जाओ जाओ, हम जाइ छी ये देखब। देखब कनी हमरा खेत में छाड़ के क्यों आयल उतार? हाँ, हाँ, जाओ, जाओ, जाओ। घास पात क्यों नहीं सर, काटे? नहीं तो देखो तो ई कथी देख लेलकै भौजी, एहन ही फटही कल्ला के जोर भरि गाँव हल्ला कऽ देतै। इहो कम न है, दोसर के शिकायत करे में इहो जे है से सिपालुए है। आ एक तऽ ई सब है पागल। गे माय, हमरा तऽ डर है अब केना के घर जाइए। उ दीदी तऽ एहन जे छै गोटे टोला ढिंढोरा पीट देने हेतै। गे हमर सातों साउस- जन्म तुझको पाते, फेंकनी तेरे नैनों में हम बस जाते। सातों जन्म तुझको पाते, फेंकनी तेरे नैनों में हम बस। हे देखै छी कांठ में घुसेबो ना त पिछवाड़ा वट निकलता, बुझली ना? हे, फेंकनी। रे बदर खचुआ, एते घिना देली आ तब तू फेर एली कथी करे लाई? हे, घिनेतै केना के घिनेतै? तू भौजी के नहीं चिन्हने छी ना, भौजी कहै छली ना तू? हाँ त। हाँ, उ एहन आदमी छै पूरा टोल गाम देने त ताले उ ढिंढोरा पीट के आ हमर घर में जे जान गेले त जान गेले त जानो दे है, सब बुझ लेतै कि फेकवा फेकनी के प्रेम करे है। बिलटौआ कुकुर धोछवा मुंह मोछा नहीं तन देखै छी हसुआ दूरे रह। आइ दिन से तू और हमर ब्रेकअप जे छलो भए गेलो, अब हम तोर संगे नहीं रहे सकबो, हे, फेकनी। बुझली ना? हम तोहर नैन में छियौ, हम तोहर दिल में छियौ, हम तोहर धर। ए, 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 सारे, रे, रे, निर्लज्ज रे। हे, घास काटते छियै। ए, सार, घास काटै छियै, नहि देखली बा? ए, एकरा जे शरम विचार धोके अहाँके घर वाला विदेश में कोन कर्म करिए, पत्थर फोड़िए, आ यहाँ एक खिकिलाज करै छियै। नहीं हे, एकरा हम कहै छियै, इहे आबै छै हमर पोछा पोछा, हम कथी हट। करू एकरा? एहन आदमी देख ले जे पूरा गांव ढिढोरा कर दे रे सारे। माई के। आ दिमाग नाम के चीज ना तोरा, जे दोसर के चाहे जे घर वाली के चाहे जे बदनाम करे फिरी छी, कथी मिलै छै तोरा? आय आ सार तू हमरा खेत दिस, हमरे हमरा खेत जे बुझले सार, है काटि दे तू, बुझले कि ना? हमरा खेत दिस ना बुझे। हम जाइ छी। है कतऽ जाइ छी? हट बेवकूफ आदमी नहीं त। कथी तू सब झगड़ा करे छै? के काकी? इस है है रुक, कथी कल के दुनू? पूछी ना, नहीं कुछो पूछी ना। कैलिए, एकरा, है? काकी, है? है, नहीं कुछ कैलिए, नहीं कुछ कैलिए। गे नहीं कुछो हट। कैलिए। चुप। है गए काकी, ई सार लबरा ई देखी त अरे एकदम चाहे गाँव से के बेटी पुतोह के कहीं तू ई छेड़ छाड़े पोखरी ला खुलिया गई काकी, ई त बुझली सार लफुआ है, लफंगा है, एकरा काम धंधा नहीं, एकरा अपना घर वाला पे अपना जाय छै बात ई हैं? काकी मनंग वाला बात नहीं छै, हम एकर से हे, दूरे रहे। त केहन वाला बात है? अहाँ के घर में माल जाल है जहाँ घास काटे आबै छियै? नहीं खसौत पे कल आयल छलियै। आ मालूम हौ, उ भौजी देख लेलकी है नथुनिया काका के पुतौ, उ केहन ही चले जाने छी, पूरे गांव ढिढोरा पीट देते। हम काकी हे गोर लगै छी अहाँ सबसे। रसलीला करे छी अहाँ फेकुआ जोरे। सुनू ना एगो, आइ दिन से एना नहीं हेतै, एकरा समझा नहीं दियौ। करिया वहाँ का नहीं करती, छोड़ एकरा दे। समझा जे काकी दियौ। के नहीं कथी कथी पूरे गांव बदनाम है ई सब। एकरा समझा दियौ, आइ दिन से ई हमर सार। पछाड़ी नहीं हेतै। पीछा छोड़बे कथी भैया, हमरा भैया कहला त सार। हे काकी हम जाइ छी, हमरा लेट हो। जा हमरा अथी दिस। आइ के ऐ, पेट मार के थप्पड़ से मुंह उल्टा दे। रे सार, कहिया से तोरा दुनू के टकाव रे? हैं? हमरा दुनू के एतबे टा से बकरी छगरी चराइत रहिए ने। देखी देखी सार के। आब जो कर पाछा लगली त देख लिए तू। टांग अगर तोड़। घर वाला जे अथी त सार हम कहि देबौ त काटि देतौ। भैया का के न सुन न, बकरी चरबै छलियै ने, हमर बोकरा के आ फेकनी के बकरी के प्रेम भऽ गेलै तऽ हमरो भऽ गेलै देखी। फेकुआ फेकनी के प्रेम। हट। सा ढहलेल आब नहि चुप रह, आब नहीं बजी। गलत बात खाली बजैत रहै छै। जा हमर जो हे ओइ देख ने, ए देख जो। सा, भाग। देखी तो देखी देखे काकी गे, लोग सुनती त कथी कहते? अच्छा हो, आप छोड़ दे, गाँव आ उ में तो नहीं बजी। आ उ मौगी केहन है? अब हम समझा घर देबै। वाला जे है से विदेश में कते दुख कटे छै। हाँ। आ ई जे है से ई मौगी ई फेकुआ जोरे आवारा जोरे आइ दिन से जब देख ले ले तो पैना ले या दुन्नू के दोहट के काकी ओतबे ना, ई मौगी एकरा पैसो दै है। आय ए चौक पर जे बिस्कुट चाव चाव कथी कथी सार खाइत रहतो। बाप कतऽ रे से लबै छै? घर बिलटा देल। घर बिलटा। आब एकर घर वाला है से कते दुख कटै छै जे भगवाने जनते। अच्छा ओकरो जाइ छी समझा दिए, ओहू कनिया जे खलके तेकरो समझा आ ससुर के सास के देखे न जाइ छै मौगी। अच्छा आब हम आ सबके देखियो समझा- फेकुआ पर खर्च करै छै। छोड़ दे, हे ओते गाँव में नहीं ढिंढोला पीटी। पैसा जे पठबै छै तऽ फेकुए के लऽ के जे 2 पैसा निकाले उ मौगी। बाप रे। सब गांव काने काने सब बात जाने है कि। अच्छा तऽ आब तऽ देख लेली ना, आब समझौता कर से समाज। कतऽ आयल छलै एम्हर? हम आयल छली ओनिये कोई के खेत देख। जे हमहूँ खेते देखे आयल छली तऽ मिल गेल रस्ते पर उ भौजी, हमरा सब बात कहलक, हमरा तऽ आ खून खौल गेल। तब ई बात है दबा दबाव के उखाल नहीं कर के। जो जो की गे, हमरा तऽ बर्दाश्ते न होइया। जो जो